पता है आई हम जे है से अते रहबे। हते रहबे? हां हमरा पास में? सच कहै छियै? अरे अहाँ के झूठ लगैया। अरे त ई बहुत खुशी के बात छै कि आई अहाँ पूरा रात हमरा साथ रहबे। कन्या में कते खुशी के। लेकिन एगो बात बाजू ना, अहाँ के कन्या? अरे हम ओकरा कह के एलियै कि हम काम पर जा रहल छी, बुझलियै ना? ओकरा कोनो तरह के जे है से डाउट मन में नहीं हेतै। हां, हालांकि ओकरा कह कहलियै अहाँ काज पर जाइ छी पूरा रात रहबै हमरा साथे। हाँ। वाह कते नीक वाला बात छै। सब दिन एहने के बहाना कर के आबि जल करब के बस। रे बजर खसुआ, तू हमरा घर छोड़ के ई मौगी जने छी की भला हाय ले ला शरम नहीं लगे हौ, धो के पी लेने छी की हैं? गे मौगी तोरा तू तो तोरा तू बोल नहीं गारंटी तू के छी गे हैं? ला शरम नहीं समस्या के फुस लेने छी। तू हमरा की कर छी? बोल नहीं तू कहै छी हम कहां बजाय छी, हम ये काम करै छी हैं? ये घटिया काम कर छी, ये घटिया काम कर छी। ए भाई तोरा दिमाग में की भ गेल? पागल भ गेल छी की? से नहीं गेल छी, नहीं देखै छी प्यार के। कम से कम बात त समझबी की ने? कोन बात समझ? बोल बोल। अरे हे भगवान, ये मौगी एत्ता केना पहुंच गेले? देखो पड़ते तुम दोनों के लड़ाई होते। देखियो हर चल तो तोरा के कहल के हमरा के कहू के कहू तोरा से लेना देना? तू केला मौगी साथे छी के हो बो हो हां? हां के छी मर के हम भूत बना देबो। हम हमरा मार के तू भूत बनेबी के मौगी के मार के भूत बना? तोरा मार के भूत बना के तोरा को पहिने मर के तोर हाथ तोर हाथ तो तू दिन रात बतिया छली ना। कत जेबी? हारमोनिया तोरा बजर खसटुन के बना बोल के हम के अरे बे तू हमरा पर हाथ उड़ै छी। चल साले दू के बोल गे मार भूल गेली, मार भूल गेली मारने चलियो। ये घर वाली छी, घर वाली और की करबी का? घर वाली हां छियै। कथि बजियौ? हां सही कहयो। त हम के छियौ? उ घर वाली त हम के छियौ? तोरा हम चिन्हबे नै कर छियौ। तोरा बियाह क के लेने के लेने बियाह क अगे जे हमर बाप बियाह क के आने रहे बाप के से बात करके जो ए बियाह बाप से एकर बाप के साथ रह एक बोल नहीं मर्दाबा नहीं त बुढ़वा के खसार बहु आ तोरो खसार जे बियाह कइलो ने हां बुढ़वा बियाह क कलो ने त बुढ़वा के साथ रह बुढ़वा बर लक जो बुढ़वा हमर सिया है सिया तोर बुढ़वे हमर सिया ई है ई हमर है तोहर नै। ए तू है भगला। हां हां हमर के अच्छा गए के लासन में लग दोसर सिया है। चल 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 मारू ना मारू ना मारू ना। कहां से डाइन चलावे लगे देखो त कत निक से याल छले हां कि पूरा रात आयते रहब अहाँ के साथ आ कहां कत से डाइन चलल है। मार के भगा देलिए, भगा देलिए। आब ओकर नाना नहीं मरे जे आबी दोबारा ओत। ये ने हम तो कोशिश करा रास्ते से दूर को मिल के। अरे उ हमरा तक जिंदगी में कहियो पसंदे नहीं भेले, लेकिन जहिया से बियाह केली तहिया से क्या किच किच क्या किच किच करते। पूजा त कते खुशी के बात छले कि दुनु गोटे एक साथ रहबे कते खुश छलिए, लेकिन कहां से ई धोछे बीच में आबि गेले से नहीं जान कि। लेकिन हमरा ई बात समझ में नहीं अबैया ओकरा कह के देलकै जे हम अत छियै, हम त कह के आयल रही काम पर जाइ छियै। पता नहीं भ सके पीछा के नहीं होता। खैर छोड़ू ओकर, चलै छी अब चलो अंदर से दै छी। आप कोनो बात के टेंशन नहीं लेके छी। जब कभी भी एते न त नहीं त थकुच काल से भगा दे के छै अपने याद छूट उ अभी बे नहीं करता। हमर बहिन एते रात के फोन केलक हन, की बात छै से नहीं कहे। आ जा रहल छियै आ कोनो बात भेल हेतै मगर छोड़बै नहि न मनवा के। तो हम केना हम छोड़ देबै? ओ भैया ओ भैया भैया की भेलौ की भेलौ? ओ भैया तोर पहुनमा पर मार मरल को भैया। बड मरल रात बिरात एते रात के तो आबि गेली घर से भगा दलका। पर पहुन मायो गो मौई के रखने है त तोरा जे हम कहले त हमरा मारी पिटिए ओकरा साथ साथ घूमे फिरे या हमरा नहीं लगे जाए। अरे ये तुरी के नमहनवा की बोल हिम्मत तोरा के छोड़ के दोसर साथे जाइए। मार मार मारी खाई नहीं ओकरा नमहनवा के छोड़बै नै जरा ईट से ईट फटका देबै हम ओकरा। की बुझ रहल छै हमरा? हाय हमरा के बहिन के मारते ते पीटे है। हाय केना हिम्मत भ गेलै? बड़ दुख दैयो हमरा, बड़ दुख दैयो। मर जेबो दुख दै छै त पूरा फैसला हेतै। ओ भैया मर जेबो। हे त की बात छै? तू की बात बता भ गेलै की? हम गाछी बीच ने फांसी लटक के मर जा नहीं तो जान मार का के हम मर जा। मगर घर ने हम नहीं जेबे, हम मर जेबो। सब चीज के हल हेतै। दाइ तू घर चल, ओकरा पहुनमा ऊपर हम पंचायती बैसेबै। जाइ छी से फरिया के से फरिया के चल तू घर। भैया कन्ना कोन एते ना मार मार मारिया बड़ दुख दैया। से तो देखै देख काने जे चोट लागल छले। ओ बाबा पिट्टी पर मारने बा भैया। ओकरो तुरंते समाज बाबू ओकरा छोड़तै का, ओकरो अथी करतै, ओकरो सजाय होय छै। केहन लगैया हमरा होता? बहुत नीक लगैया। अच्छा, अरे हमरा मन में तो सपना रहेगा कि अपना दोनों गोटा ना हर दिन ऐसे ही रहती एक साथ। हमरो मन में तो वह हमेशा रही है कि हम दोनों गोटा हमेशा एक जगह रहे और एहन जगह जे तक कोई नहीं रहे। और जब भी अहाँ अपना घर रहे छी तो मन में तो होइत रह सोतिन के जाका मर्डर कर दू हम। हां उ सब बात छोड़ू, हमरा मन में एगो बात आवे छला। बाजू ना, जत्ते बात बाजे के सब बाजू। कतौ घूमे चलती ना? घूम? हां चलबे की, बिल्कुल चलबे। कता ही बोलू कता चले के छे? कोनो पहाड़ी ठाव में। पहाड़ी ठाव में? हां हां चलू त ओने राजगीर चलै छी। अच्छा हां पक्का? पक्का। हां अरे वाह, हमर तो और मत माने और मत माने यह तो और चाहे अहाँ चलिए। के और अहाँ के ओत जे जे चीज खरीदे के हाथ बस अहाँ खाली ओरी। सबसे पहले अहाँ के साथे अकेले में आजादी भ क एक हफ्ता रहबे और भरि मन बतिए। तू झूना लाल, अरे यहाँ के बहिन है गांव में बसैया। हां मुखिया जी, अहाँ पंचायती बैठवे ला चाहे छे त अहाँ के बहिन के नाई मिलती, जरूर मिलते। अरे हमरो सबके दायित्व बने है न यो। सही है मुखिया। गांव के पुतहु भेलै आ एहि तरह के बात हेतै त हम सब नहीं सही फैसला करबै। बढ़िया जेते फैसला क देबै। अरे एखन देखा दै छी ना। है कन्या देखियो त अहाँ महिला छी, अहाँ गेट खटखड़ा के निकालू। खोलो ए दरवाजा खोलू, निकालू ओकरा, खोलू दरवाजा। के छै ए मोर गन्ना के जा भैया देखो मौगी के। अरे की बात छै? बात की छै? निकलो। की बात छै? पता अरे अहाँ सब की करै हाथ संभाल के, हाथ संभाल के, हाथ संभाल के समारे गई पड़ी रे। कथी ताकत हो के चूर दिया मर्दावा के। कथी के कथी छै दसरा के सेठ हिनका की बुझाता? की बुझाय? अपन बाबू तो फीका लगा। तोरा सब के हम की बिगाड़ लियो से बोलो, तोरा सब के की? मुखिया जी, मुखिया जी बात खराब हो जा, बात खराब है बहुत। बढ़िया खानदान का मुझे तोरा रहे अब सब दोसर मोदी। ओ मन लगला हम मोर के रखने छी त हम ले लिया भैया के बोला के गे मौगी तू देखिया कौन तमाशा होय। अच्छा रुक, तोरा बाद में देखो। अरे कथि देखबै? कथि देखबै? जहन बेसरम लागल कथि? साला ए साला साहब अहाँ तो चुपे रहू, अहाँ तो चुपे रहू। चुप रह तू, चुप रह तू। अहाँ केहन छी कन्या? हैं केहन छी? शादीशुदा औरत भ के अपन पति के छोड़ के आ दोसर छड़ा मर्दवा के पटबै छी। हैं दोसर के घर उजाड़ै छी। अरे अपन घर नहीं बसा सकै छी त दोसर के क्या घर उजाड़ै? मुखिया जी ओइ में पटबै वाला कोनो बात नहीं छै, हम दुनू गोटा प्यार करै छी। तू बोल नै, प्यार बाबा के नाम नै ले। प्यार करै छै, कहै छै शादीशुदा हो के प्यार के भूत समाज के प्यार के भूत है। एक तो पहले से शादीशुदा छी आ चलले हुन दोसरा अपन घर वाली के समारब से न आ दोसर की पर हाथ फेरला छै। अरे उ सम्हार में रहते तब ना सम्हारबै। चुप रह, मारने नहीं होइ छै। चुप रह, एकटा बात नहीं हमर माने, एकटा बात नहीं माने। मर्द सब जे छै ना औरत के भेलू नै दै छै, जाके जे छै घर वाली से टोना मानी भेल आ चट्टे दोसरा बियाह शादी कर एगो राखे नहीं सके दोसर करबे करबे की? चुप रह, की हमरा रोक ले देख ले छी। करे देब हम सब समाजताम ना अहाँ करबै। हट हट, लो लिपस्टिक लगा के की चाहे छी बड़का अपन अब के अथी बन गेलै। हिनकर के फोटो छन? हट भरते ने हमर। हम समाज के छियै, समाज में जब गंदा फैलते त हम जरूर हम ओइ पर आवाज समाज से बाहर निकलवा देबै, भाग परिवार देबै का की बुझाय है? मुखिया जी एकरा बढ़िया से छै बौआ। समाज से फालतू चलतै समाज से। आय निकल जेबै समाज से मंजूर छै, लेकिन हम दुनू गोटा अलग नहीं भ सकै छियै। हाथ लगाबे के कोशिश नहीं करू, कह देली हाथ लगेबै हमहू मैं भूल जाब कि अहाँ सब समाज छियै, भूल जाब। हमहू सब भूल जाब कि अहाँ हमर गंवारी छी। भूल गेल हम दूगो मर्डर क के देखे थाना में गई है से भूल गेल। कपार फोड़ देबो तोरा हम। मुखिया जी 6 साल जेल काट के आयल छियै, खुनिया खानदान के छियै। त जेल कटलियै त छोड़बे की? तिहार जेल मिल के न छोड़बेली? तिहार जेल भेज देबो। अगर हम सब गांव वाला मिल के जे छै अहाँ के नहीं छोड़ैती त जेल में सड़त रहिती, बुझलियै कि ना? अखनो इंसान बना, अखनो इंसान। आय ए बेचारी के जिंदगी तू बर्बाद कर रहल छी। आय शादी बर्बाद क देल की करती आप? अब कुछ बाँचल है थोड़बे। एके शरत पर हम एकरा राखि सकै छियै, ओकरा कहियो कि हमर हर बात मानते तबे राखि सकै छियै। अरे तोहर परिवार छौ, तू जन्ना राखबी तना रहते बेचारे, तना रहते तब ना। शादी क के लेने छी न रो, 10 गो समाज के सब बीच के बीच से ले लेने छी। त किया ने बात माने है मुखिया जी, किया ने माने है? अरे मानते केना रहबै, केना बात माने है? खाना बना के नहीं दै है, आय सेवा पानी अहाँ के नहीं क दै है। एकटा आर हेल नहीं करे है हमर, एक गिलास पानी मांगे छै त नहीं दे। अहाँ ई सब की कहै छियै? ओकरा राखै के बेचारा अरे चुप रह तू, बात से कह दै छियौ। जाओ ई त चुपे रहो, चुप रहती अपना घर जा। हाय हट जा, ए कम से कम अहाँ जे अपन पति के जे पगड़ी रखियौ, आय ससुर के लाज रखियौ। आय ई कोन धंधा कर रहल छी अहाँ? समाज में गलत एकरा लाज शरम हेतै, ओ छड़ा के पकड़ देलक। लाज छड़ा के पकड़ छिछे न कर जाय। आय तरीका बात है, मौगी से मिले लाएबो कभी कहियो। हां मिले लाएबो कभी कहियो। हां ए मौगी के अगर ई हमरा निक से रखते त नहीं एबै। हां कन्या, अहाँ एकर बात मानल कर पागल भगल बुझलियै? हां मानबै, कोनो कथि नहीं। अहाँ के बात पर कदम उठा लेन रही और अही के बात पर हम अपना घर वाली के मारली पिटली। चुप हाय, हमें गलत भगल यार। चल अपना कन्या का अपना आ जाओ, जाओ अहाँ के पीछे हमो नहीं आब, अहाँ के पैर पर पड़ो नहीं आब। चल हां हां जाओ। लपट मुखिया जी माफ कर दिया हमरा, क्या कि एकरे बहकावे आब के हम अपन घर वाली के जैसे मारली पिटली और एकरा गलत गलत समझने चलिए ओकरा। चुप क्या चल जे केली से केली, दोबारा एहन नहीं करब, नहीं तो हम सब गौआ मिल क आ पकड़ के जेल में धरवा देब। कहियो बेल नहीं है अहाँ के, सोच ले। नहीं भौजी, आइ दिन से एहन गलती नहीं हेतै। ये तोरे सीखल न भाई गांव के लोग सीखतै। ई बात कहै ई का तू कर रहल छी? नहीं, बहुत बड़का गलती भ गेल। कान पकड़े छी, आइ दिन से हम एहन करब जिंदगी में नहीं करबै। कान पकड़े छी। गौर कर या बौआ या मुखिया जी, जा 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 अपना परिवार के चल जा जा जा। चलू साला साहब, चलू मुर्गा जे से आनबे 1 किलो आ तब अहाँ के खिया। हां हां मुर्गा आन, खस्सी के मांस खिया सार के कन्या के हाथ पार भ गेल। लेकिन देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै केहन केहन लोग होइ छै अपना गांव समाज में। हां शादीशुदा भेलो के बाद एहन कदम, एहन गलत काज करैत रहै छै। हां करे के चाही, एना किनो नहीं करे के चाही। आइयो शादीशुदा छी, अहाँ के परिवार खुद या तो दोसर मौगी के साथे किया एहि तरह का बात करबै? हां ऐसे समाज भी खराब हेतै ने यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती नहीं करब, जेहन गलती ई सब करै छै।